नमस्कार, जय मिथिला। एखन हम मऊबेहटमे छी आओर अपना गाममे छी। एखन हम हाई स्कूल कैंपसमे छी। ई बगलमे हाई स्कूल कैंपस है। हाई स्कूल के नया भवन देख सकै छी आओर एतऽ ई गेट है स्कूल के जाय वाला आओर ई पुरान गेट छै। आओर एहि बगलमे देखबै तऽ ई अहाँके हेलीपैड छै आओर ई हाई स्कूल के मैदान छै आओर बगलमे रंगमंच छै। मऊबेहट के मेला या मैदान में लगे छै कृष्णाष्टमी के मेला। और ई स्कूल के एकटा अलग इतिहास रहलै जे मऊबेहट के ई स्कूल एकटा नंबर 1 स्कूल छलै, मुदा स्थानीय जनप्रतिनिधि के उदासीनता के कारण ई स्कूल के स्थिति बहुत बेसी दयनीय हालात में चलि गेलै। लगातार प्रयाससँ एहि स्कूल के शैक्षणिक माहौल में बदलाव करबै के भरसक प्रयास हमसब केलिए और ओहिमे सफलतो हाथ लगलै, मुदा हम अहाँ सबके बीच एहि वीडियो के माध्यम से एहि दुआरे एलहुँ हँ जे हम चाहै छी जे हम सब चाहि रहल छी जे ई बगल में जे देवाल देख रहल छियै ई हाई स्कूल कैंपस के चार दीवारीकरण अतिशीघ्र करवायल जाय, जाहिसँ एहि स्कूल कैंपस के एहि मैदान सँ कोनो विशेष कनेक्टिविटी नहि रहतै। विद्यालय के शैक्षणिक पठन पाठन में एहि मैदान सँ कोनो भी तरहक असुविधा नहि हेतै। आ संगे जे पहिले हेलीपैड एतऽ बनायल गेल छलै जे मुख्यमंत्री जी के हेलीकॉप्टर एहि जगह पर उतरतै, तऽ एखनो फेरसँ पुनः ई हेलीपैड के जीर्णोद्धार संभव छै और ई हाई स्कूल के जे पुरान इतिहास रहले हँ नंबर 1 बनबै के, ओ नंबर 1 बनेबाक छै। यह संकल्पक संग अहाँ सब गोटा के बीच हम अपन बात रखलहुँ हँ आ सब गोटा से अहाँ सबसँ सुझाव चाहै छी। बहुत बहुत धन्यवाद।